है कन कनिया हमर बगल में सुतल है कन जान जेतै तऽ की कहतै मोबाइल के साइलेंटे कऽ लै छै सबसे नीक रहतै साइलेंटे कऽ लै छै हेलो हेलो कहलिए कि जहिया से शादी भेलक हँ तहिया से मौगिए लऽ कऽ रहबै आँय अरे भौजी केहन बात कहै छी हमरा कनिया के साथ छियै कन सुतल कनिया के पता चलि जेतै की होतै अहाँ बेर बेर हमरा फोन करै छी आ बगल में सुतल है हमर कनिया ओ तऽ आइ कनिया अहाँके याद आबि गेल ने एते दिन से हमरा से प्यार मोहब्बत केलिए तऽ कुमारमे कहै छलियै कि भौजी अहाँके लेल जान दऽ देब अहाँके लेल प्राण दऽ देब अहाँ जे कहबै से करबै आइ अहाँके कनिया बड़ पियरगर भऽ गेल आ हम बड़ तीत भऽ गेली ने भौजी बात समझे के कोशिश करियो आ बियाह के लिए तकरा साथ टाइम दै पड़तै ना पास में रहे पड़तै ना तऽ ई चीज अहाँके पहिले सोचेके चाही हम अहाँके कहले छलहुँ कि नहि कहले छलहुँ अहाँ शादी बियाह नहि करू तऽ अहाँ की कहलियै कि शादी करैके बाद भौजी हम अहीँके पत्नी मानब अहीँके साथ रहब अहीँके टाइम देब आइ अच्छा की भऽ गेल अच्छा उ सब छोड़ी की चाहे छियै कथी कहै छै से हमरा कहू हम कुछ नहि चाहै छी कहलहुँ कनियाके छोड़ि के हमरा से मिलू कतऽ पर जल्दी आउ कहाँ गाछीमे ठीक है लिअ रखू हम अबै छी भौजी हमरा एकदम पीछा पड़ल है कनिया के पता चलतै तऽ की कहतै एना करै छी कनिया सुतल है तब तब हम जाइ छी कनि ओकरा से मिल के चलि आबै छी नहि तऽ ओकरा से अगर नहि मिलबै तऽ घरमे हमरा तांडव मचा देतै घरमे अखनी से हम इंतजार कर रहल छी आय एहि गाछी में अखन तक नहीं अयलक हँ एकरा तऽ हम सबक सिखा के रहबै आय ओना के हम कहले छलियै कि अहाँके शादी के बाद अहाँ हमरा प्यार करबै अहाँ हमर बात करबै लेकिन इस शादी के बाद अपना बहू में जाके ढल गेल बहू में जाके आय खाली आबो आबो तकर बाद हम भौजी मंगला अयो अहाँके तऽ बुझैके चाही कि हम शादी अहाँके एहि दुआरे करैली कि दुनियाके नजरमे अहाँ शादीशुदा रहबै लेकिन अहाँ ई बात हमरा से वादा कैले छलियै कि हाँ शादी करैके बाद भी अहाँ हमरे से प्यार करब लेकिन अहाँ किया हमरा साथ धोखाबाजी कर रहल छी अहाँके पता होइके चाही अहाँके बिना हम एक मिनट नहि रहि सकै छी अरे भौजी तऽ अहाँके हम कहाँ धोखा दऽ रहल छी अहाँ जेना जेना कहै छियै जहिना जहिना कहै छियै तहिना तहिना तऽ हम करै छियै कहाँ कुछो करै छी अहाँ एक बेर फोन केलियै तऽ अपना बहू के छोड़ि के अहाँके पास हाँ एलहुँ हम अहाँके देखली अहाँ बहू के जे पजिया के पजिया के जे सुतल छलियै हँ हाँ अहाँके की बुझाइए कि अहाँके रूम में जे अहाँ करै छी हम नहि देखै छियै हाँ और से नाच अहाँके बारे में जनै छी अहाँ की समझै छियै कि अहाँ हमरो साथ धोखाबाजी आ ओकरो साथ धोखाबाजी जब अहाँके इहे मन में छलै तऽ अहाँ शादी किया करी अहाँ कहले छलियै ने कि शादी करे के बाद भी मात्र अहाँके बीबी नाम के लेल रहत और काम के लेल हम रहब तऽ फिर हमरा साथ एहन धोखाबाजी कैला अरे तखनो हम ओतने चाहै छी जते पहिले चाहै छली अच्छा। अहाँ सिर्फ हमर छियै हमरे रहबै अहाँ के हम छियै अच्छा। हम ही अहाँ के रहब चाहै दोसर के नहि भऽ जेतै चाहै छी हमरा अहाँ चाहै छियै तऽ अहाँ अपना बीबी के साथ किया सुतल छलियै हाथ में हाथ धोके आँय कहियो की बात झूठ है अरे आब ओ पत्नी है तऽ कनि हाथ पैर पकड़ि के सुति रहलै तऽ की भऽ गेलै पजिया के आँय कनि ओकरो पैर दुरार हमरा करे पड़तै ने देखबे पड़तै ने हम कुछ नहीं जाने छी अहाँ हमर छियै आ हमरे रहबै हाँ ठीक है हम I love you I love you Mangla I love you हम अहाँके बिना नहीं माय गे माय केहन आदमी सब अहाँ देखियौ तऽ अभी नया नया मंगला बौआके बियाह भेलै हन आ तब देखियौ तऽ अपना भौजाइके लेके ई गाछीमे ई गला मिल रहलै हन आ एकर भौजाइ केहन है हँ अपने दियादनीके घर उजाड़े जाइ छी हम कहे ला आइ हम एकरा दियादनीके तब एकरा पता चलतै कि केहन होइ अथी बाप रे बाप एहने एहने दिन दुनिया है मंगला कहलहुँ कि अगर ई सब रहत तऽ सच में हम फसरी उसरी लगा के मर जायब अरे केहन बात करै छी मात्र अहाँ हम अहाँ से प्यार करै छी अरे हम अहाँके भैया से शादी एहि दुआरे कैली कि हम अहाँ के दिल के करीब तक पहुँच सकू अरे ओ तऽ शादी कऽ के बाहर चलि गेलै आ ओकरा से तऽ हम कहियो प्यारे नहि केलियै मात्र अहाँ से प्यार करै छी और अहीं से प्यार करब अब जे हम कहबै से करबै ने बस तऽ अहाँ हमर छी हम अहाँके छी पक्का पक्का। ई कतऽ चलि गेलै? बुझि पड़ैए बाथरूम वगैरह कहीं गेल हेतै। जाइ छी देखे कतऽ चलि गेलै, बाथरूमे गेल हेतै ने शायद। देख लू जाकर एक बार। कतऽ चलि गेलै कतऽ नहि, कतऽ जइए हम अन्दाजे खोजे। बाबूजी नहि है जे हम पूछबो करते कि कतऽ गेलै हन। माय माय, यहाँ पर की करै छी कनिया? ये दीदी, खोजै छी कन हुनका, पता नहि हमर दूल्हा कतऽ चलि केकरा? गेलखिन। बगला बौआ के? हँ। कैला घर में नहीं है से? नहि, सुतले छलै, पता नहि कखनी चलि गेलै उठि कऽ, कखनी नहि, कहबो नहि कलखिन हन, चलि गेलै हन। बाप रे बाप, केना ने छोड़ के जाए। एगो बात पता है अहाँके? कथी? अहाँके जे बड़की दियादनी यऽ, हाँ। ओकर घर वाला तऽ परदेश में रहे है। हाँ हाँ, भैया तऽ की परदेश रहै करतै? छथिन। अहीं के घर वाला लेके फसल यऽ ने, देखै छियै पूरा गांव समाज में पूरा हल्ला भेलै से। हाँ, ई केना भऽ सकै छै दीदी? हमर घरवला से नहि नहि, एहन बात नहि है कऽ, एना केना भऽ सकै छै? अरे दीदी तऽ बड़ नीक छथिन, उहे तऽ खोजि कऽ अपना पसन्दसँ शादी करबेलखिन। अगर फसल रहितै तऽ हमरासँ शादी कोना करैते रह? अरे कैला नहि करा तऽ अहाँ भोला बाला छियै, समझलियै? ओहिना ने एहन लड़की खोजि के ओ बियाह करलकै, अहाँके साँइके ओ दफनैले रहत। हाँ दीदी, तब हम की करियै? अरे की करबै, देखियौ जाके ई बात पहिले ससुरके बोलू, ससुरके कहियौ अथी ओकरा अहाँके दूल्हाके समझायत, ओकरा मौगीके समझैतै। हाँ। केना हम ससुरके कहि सकै छियै? बाबूजी हमर बात मानथिन? अरे कैला कहते नहि कि मान आइए काल्हि बियाह कऽ अयलै, आइए काल्हि अहाँ एहन बात कहै लगली। अरे देखियौ, मानथिन, समझलियै ने? अगर देखियौ अभिये से ओकरा छूट दे देबै तऽ ओ आगे जाके अहाँके भी छोड़ देत ओ। सही बात कहै छी। तऽ ओहि लए कहै छी, देखियौ हमरा तऽ कहैके फर्ज छलै, हम अहाँके कऽ देली अपन। नहि नहि, अहाँके बहुत बहुत धन्यवाद दीदी जे अहाँ ई बात कहलियै। हम जाइ छी पहिले बाबूजीके कहै। आओर कतऽ छथिन हमर दूल्हा? अरे ओहि गाछीमे दुनूके देखली मिलै छल। ठीक छै, हम बाबूजीके लऽ कऽ हम ओतहि पहुँचै छी। ठीक है, जा, हम जाइ छी की? ठीक छै, अहाँ चलि जाउ। राम सिया के मधुर मिलन में फुलबारी मुस्काए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। बुझियौ, आइ पहिले जे है दू चारि आदमी रहै छलै तऽ बैठ कऽ जे ताशो खेलै छलै मचान पर, आ से नहि कोइ अबै है तऽ अकेले कौआ काठी नहि रहै छै बैठल। आइ काम काजमे सब आदमी चलि जाइत होतै, तें दुआरे आब सब खाली रहतै तब ने। हमरा नहि फ्री के है? बूढ़ पुरान छी, खाइ पियै छी आ बस एहि मचान लग चलि अबै छी का, मचान लग चलि अबै छी। बाबूजी। जा कनिया। हाँ बाबूजी। अतऽ किया छलै? की भेलै? हम खाना तऽ खा लेने छियै का। नहीं आँय? बाबूजी, खाना के बात नहीं छै, कुछ दूसरा बात छै। दोसरा बात? जी बाबूजी। ये कोन एहन दोसरा बात है, कहू। बाबूजी, हिनकर बेटा जे छै जे हमरा सुतले छोड़ि दै छथिन। हाँ। और राति राति के पता नहीं कतऽ चलि जाइ छै। बुझियौ रे रे, कतऽ जेतै का? आँय, गर्मी के मौसम होतै, ई कहीं बाहर में आकर सुतैत होत आ कहीं छत पर चलि जाइत होत। आँय, पंचायत भवन के छत पर। नहीं बाबूजी, ऐसन कोनो बात नहीं छै। अगर ओ कतौ जैते रह तऽ हमरा बता कऽ जैते रह, हमरा नहीं तऽ हिनका तऽ जरूरे बतैते रह। बाबूजी, सच की छै हम हिनका से जाना चाहै छियै। बुझियौ हमरा, अरे हमर बेटा है, हम अच्छा तरह से जानै छियै। आँय, ओ कोनो एहन काज नहि कऽ सकै है का। आँय, कथी कहै लए चाहै छियै अहाँ? कथी कहै लए चाहै छियै? माफ करथिन बाबूजी, सुनलियै हन कि हिनकर बेटा बड़की दीदी के साथ। जा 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 जा, हंसी मजाक करै छलै? आँय? नहीं बाबूजी, ओ तऽ तऽ देवर भौजाई तऽ सिंपल बात है का, हंसी मजाक करबे करतै ना। अरे नहीं बाबूजी, ओ तऽ सिंपल बात छै, हंसी मजाक तऽ होबे करै छै, तऽ मजाक के रिश्ता छै, ओहिसे बढ़ि कऽ हमे भी तऽ भऽ सकै छै ने, जे नहि हेबाके चाही। बुझियौ से रिश्ता बुझियौ छै ई दुनू के बीच। है, केहन अहाँ बात कऽ रहल छी? कोन रिश्ता है ये? कोन एहन रिश्ता है जे हिनो बुझै छथिन बाबूजी और हम नहीं खुल के बता रहल छी। जा जा जा। से रिश्ता छै। हम बुझै छियै ओ बात। हाँ बाबूजी। है, सपना देखै छी अहाँ? है, हम किया ओ सब बात बुझबै? है रे, मजाक कऽ लेने होते अलग बात है का, लेकिन अहाँ दोसर बात सोचि रहलै हन दिमागमे, ओहन कोनो बात नहीं है का। बाबूजी कहीं के बाइक बात कहीं छुपल नहीं रहै छै। अच्छा एहन बात है कनिया, तऽ हम देखबै का, निगरानी करबै ओकरा पर। ठीक छै बाबूजी। आखिर कोन बात है। हाँ, अगर हम कहियो देखलियनि तऽ हिनका दे जरूर देखेबनि कि की रिश्ता छै। अब हमहूँ अपना पति पर पूरा निगरानी रखबै, कतऽ जाइ छै की करै छै, हमहूँ ध्यान देबै। ठीक है, जाओ जाओ। बुझियौ आइ ई पुतहु हमर सही बात कहे कि गलत बात कहे का, के देखलक हन का। आइ अब जब तक हम नहीं आँखि से देखबै तब तक बात के रही निकलिए नहीं बुझि सकै छै का, निकलिए नहीं बुझि सकै छी। लेकिन मंगला तऽ एहन किरदार के आदमी नहीं है आइ जे भौजाइ संगे ओकरा चक्कर चलतै। हमरा पुतोहके माथामे बुझाइ भूस्सा कसल है, की देखलकै कहाँ कहलकै, अब के की कस कान भरि देलकै से नहीं जाए। ला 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 ला। कहाँ गेलियै ये? कतऽ गेलियै? आँय? कथी करै छियै? खाना निकालू। आउ ने इधर बाहर, अंदरे से कहै छी। कहली खाना निकाल दी। लाउ ने, कथी सब बनबै छी? लोहे दालि चावल सब्जी उब्जी सब। अच्छा ठीक है, लाओ प्रेम से निकाल, कनिके चावल निकालो। हाँ हाँ ठीक है निकालू, लाओ जल्दी खाना निकालू। अरे ओकरा जे अहाँ खाना दिअ कहै छी, आइ हम कखनी से अहाँके इंतजार करै छी, चलू घरे आउ। जा जा जा, एहन बात कहै छी भौजी, कनिया हमर गेलै खाना निकाले ला, ओ देख लेतै तऽ की कहतै? अच्छा तऽ ओकर खाना अहाँके बड़ नीक लागैया आ हम जे इंतजार करै छी, जल्दी चलू। देख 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 भौजी, कनिया हमर घरे में निकल। हाँ कतऽ चलि गेलै? अरे अभिये कहलखिन कि खाना निकाले ला, हम निकाल देले, फिर कतऽ चलि गेलै? देखिए इहो जे छै ने तुरंत तुरंत में रहै छै का अथी करैत। कनिया। हाँ बाबूजी। लाओ लाओ खाना लाओ। बाबूजी। बुझियौ आइ हमरा आबै से पहिले जे खाना काटि देलियै। पागल भऽ गेलखिन हन बाबूजी, हिनकर बेटा लेल खाना निकललियै हन, ओ कहलखिन कि हमरा खाना निकालू और पता नहीं कतऽ घुसि गेलै कतऽ नहि। हाँ की तऽ घर में हंसी मजाक कऽ रहलै हन का। आइ बाबूजी देखी ने की करबै? ई केनाहु हमर घर पर बात कऽ दे, लेकिन आइ अहाँ हमरा हाथ के खाना खेबै ना कि ओकर हाथ के। देखै छियै देखै छियै, हिनका विश्वासे नहि होइ छलै जब हम कहै सही छलियै हिनका कहलियै अहाँ, विश्वास नहि होइ छलै। सही कहलियै, आइ हम देख लेलियै आँखि से, आँखि देख लेलियै कि दुनू जे है देवर भौजाई के चक्कर चलि रहलै हन का। आइ ई सरवा अपन घर दुआर छोड़ि के भौजाई के घर में घुसल है, भौजाई के घर में। आइ मंगला घरे आ मंगला निकाल बाहर। की बात? मंगला का बाहर निकालू। की भेलै बाबू? बाप रे बाप रे, न कसौना रे रे, केहन भऽ गेला कुकाला? आय कुकाला केहन भऽ गेला? आय अरे अपन परिवार के छोड़ि के आई भैया संगे की करतै रे? केहन भैया भौजी संगे? खाना खियाबै छलै कने, ओ तऽ खाना खाइ छै दुनू गोटा चौकी पर अहाँ तऽ बैठ के। कहले हमरा खाना निकाल के ला, जब भौजिए के हाथ के खाना पसंद या तऽ किया ने भौजिए के साथ रह जाइ छी? किया हमरा से बियाह कऽ के लेली? रह जेती ने भौजिए के साथ। हम देखलियै हन जे भरि पार के अहाँ भेल सबके छलै। हकीकत पता लागि गेल ना, तऽ आइ हमरा मुँह से अहाँ सब सच सुन लिअ। कथी सुन? अरे हिनकर बड़का बेटा से शादी हम हिनका बड़का बेटा से नहीं कलियन, हम ई मंगला खातिर कलिए आ हम मंगला से प्यार करे छियै। अगर मंगला हमरा से दूर चल जेतै ना तऽ हम घर में सबके तहस नहस कर देबन। कहि दै छल मंगला, अहाँके हम कहले छलहुँ कि नहीं कहले छलहुँ कि अहाँ बिना हम नहीं रह सकै छियै, अहाँ से हम प्यार करै छी। अरे शादी ई ढंग के कहलकै, एकर शादी करे के कोनो मकसद नहीं छलै। रे अहाँ के दुल्हा तऽ हमर बड़का बेटा है ना। आय बड़का जोगिंदर? बेटा, हिनकर बड़का बेटा हमर दुल्हा है, ई गलत फहमी में छथिन की? देख अरे हिनकर बड़का बेटा नाम के लेल हमरा मांग में सिंदूर भरलक या। अरे उ साला के त नहीं पसंद नहीं पोते सन सुगर के गूंछल आय। अरे उ की की सोचलखिन कि अपन बेटा के बड़का के बियाह करा देबै एते सुंदर लड़की से? हे आँय? भगवान, हे हमर भगवान। जुतियो ने ओकरा पूछतै। ई जे बात कहलै कनिया सब बात सच निकललै, सब बात सच अहाँ निकललै। हमरा से प्यार करै छी ना? हाँ? तऽ ई बात अहाँ साबित करके रहियो अपना बीवी के सामने में रे, पहिने कि नहि अहाँ हमरा करै से प्यार छी। करै छियै। कहीं ना नहीं करै छी हम। नहीं बाबूजी, हिनका कही से नहीं थोड़ी कहतै, जे मन में होतै से कह देतै, आइ क्लियर कह देतै। हाँ, हम आइ क्लियर करू छी कि हमारी पति या आइ हमरा आइ अहाँ क्लियर करू कि हमरा साथ रहबै कि सौतीन साथ रहबै। एहन पति सचा बिना पति से हम जिंदगी गुजार ले, लेकिन एहि मर्द पर हम नहीं देख रह बउआ, सकै छी। जे बजिहा सही बजिहा, गलत नहीं बजिहा। आइ जीवन के सवाल है का। ओहि बेचारी के तू जे मंगलसूत्र पहिने छी सिंदूर देने छी का राज माज के बियाह शादी केन छौ के देखा जब सुनी कऽ। अहाँ के देवर से प्रेम छलै त अहाँ किया शादी करबेलियै एकरा शादी जिंदगी बर्बाद अरे करबेलियै। शादी तो हम ऐसा ही करलिए कि दुनिया न के नजर में ई पति पत्नी रहे। अरे शादी तो एकर मजबूरी छले। अच्छा हाँ मजबूरी छलै और हमर जिंदगी के की हमर जिंदगी ऐसे अहाँ बर्बाद के भऽ गेल। जिंदगी के कथी होते? दूसरा के जिंदगी के बर्बाद करे में अहाँ के 10 गो लड़का मिल जात। अच्छा। लेकिन हम तो खाली अहाँ मंगला अपने के प्यार जैसन करब। हमरा सोचै छियै। हाँ, अपने जैसन सोचै छियै कि 10 गो मिल जेतै 10 गो मंगला? राखि लेबै। अहाँ की कहला चाहै छियै? आइ अहाँ फाइनल करबै। अहाँ हमरा से प्यार करै छियै ना? अरे भौजी कथी फाइनल करबै? बहुत दिन अहाँ पर अहाँ हमरा पर शोषण दामन केली, हर हमेशा जे कहली से केली, लेकिन आब हम अहाँ के बात नहीं मानब। कियाकि हमर पत्नी ई है आ हम एकरे साथ रहब, एकरे साथ जिंदगी गुजारबै, अहाँ के साथे नहीं। मतलब हमरा साथ प्यार अहाँ कहिए त धोखा। अरे कोन प्यार? अरे नाटक। कोन प्यार? हाँ? जब अहाँ हमर भैया के नहीं भेलियै त अहाँ हमरो नहीं भऽ सकै छी। अहाँ सही की कहले बात कहै छलियै? छै। अहाँ की कहले छलियै? औरत ककरो नहीं अहाँ के साथ हम प्यार करै छी और अहीं के साथ रहब अरे। जिंदगी भर। ओ तऽ यहाँ के मोन राखे के लिए धोखेबाज नाटक नहीं करियो वहाँ घर कुत्ता में नाटक। कमीना हमरा अहाँ यूज केलियै ना ताकि शादी नहीं भेल छलै तब अरे तक यहाँ अहाँ हमरा अपना यूज मतलब केलियै। के लेल हमरा प्यार केलियै। हम अहाँ के ना अहाँ हमरा यूज केलियै, अहाँ हमरा सबसे पहिले अथी केलियै, हम अहाँ के पीछे नहीं गेलहुँ, अगर अहाँ हमरा अहाँ के पीछे इतना पड़लहुँ। पसंद रहता भैया से शादी नहीं करती एकरे से शादी करती वही टाइम में कऽ लेती और उधर भैया के जिंदगी बर्बाद और करै छै खबरदार हमर कहि दै जिंदगी छी बर्बाद भौजी, करै आइ के छै। बाद अहाँ हमर नामो तक नहीं लेबै, नहीं तऽ मुंह कान फुला के यहाँ के पुआ कऽ देब कहि दिन पहिले। हे भगवान हमरा साथ इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा। हाँ? अरे हम जानते रहा कि अहाँ शादी के बाद हमरा धोखा देबै तो कहियो अहाँ से प्यार नहीं करती रहा, कहियो अहाँ के दिल नहीं देती प्यार रहा। कथी? प्यार एकर तऽ हम हाथ पति से सामने करबे एकरा नहि साथ केली। फेरा लऽ के केलियै ने, से हमर पत्नी है, आ एकरा से प्यार करै छी, एकरा से मोहब्बत करै छी, अहाँ से जीवन के अगलो जन्म में हम नहीं करब। चलिए लू आप लू आप सुथरी खा आयल हुआ अलुआ सुथरी खावा। मंगला हमरा साथ ठीक नहीं कैलो, ठीक नहीं कैलो। खैर अहाँ के भी कोन गलती है, एमे सारा सारी गलती तो हमर है। देख लेलिए दर्शक बंधु, हाँ अहूँ सबके कह दै छी कि अगर देवर भाभी में रिश्ता या तो देवरे भाभी तक रिश्ता रह दियो, उससे आगे नहीं बढ़ियो। एहि दुआरे कहै छी कि जे गलती हम कैली है उ गलती अपने सब नहीं करब। अरे गांव समाज में अक्सर ऐसा होई है कि अहाँ देवर से प्यार मोहब्बत करै छियै, जब ओकर शादी भऽ जाइ है तो उ अपना बीबी के लेल मरे है ना कि अहाँ के लेल। ताहि दुआरे कहै छी हाथ जोड़ के कि जे गलती हम कैली आ हमर देवर कैलकै उ गलती अपने सब नहीं करब, नहीं तो हमरे नहीं तो अहूँ सबके हाल होय।